नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि सुनैना ठाकुर। सुनैना ठाकुर एहि क्षेत्रक चर्चित मिथिला चित्रकार छथि। देश विदेशमे हिनकर प्रदर्शनी सब होइत रहै छथि, तऽ ओहि प्रदर्शनी आ मिथिला चित्रकलासँ जोड़िकऽ हुनका संग आजुक मॉडल खबरक मॉडल संवादमे बातचीत बढ़बै छी। तऽ सबसँ पहिने सुनैना जी, अपने के मॉडल खबर में बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। सुनैना जी, अहाँके देश विदेश में खास कऽ शिविर वगैरह चलैत रहैए। शिविर के अर्थ भेलै जे मिथिला पेंटिंग के कार्यक्रम सब चलैत रहैए। एहिके कारणसँ जनकपुरके सेहो प्रमोशन भऽ रहल छै जी। जखन बाहर जाइ छी तऽ केहन लगैत रहैए? सबसे पहिले तऽ अपन मिथिला से और जनकपुर से और अपन देश से कोनो दोसर देशमे जाकऽ प्रतिनिधित्व कऽ कऽ आओर अपन धरोहर कलाके जे ओहिठाम देखाबऽके मौका मिलैए तऽ बहुत मन गदगद भऽ जाइए, किएकि एकटा कले एहन माध्यम छै जे हम बहुत बात बजबै तऽ बहुत आदमी नहि सुनऽ चाहतै, पर एकटा पेंटिंग जते चीज हमरा कल्चरके बात रहै छै या धरोहर, परम्परा, रीति रिवाज, ओ सब चीज हम कला मार्फत हुनका सबके मैसेज दऽ दै छियै कि हमर समाज, हमर देश, हमर गाँव ठाउँमे एहन एहन परम्परा छै, एहन प्राकृतिक हमर देश सौन्दर्य छै और हमर कल्चर ई छै और हमरा सबके कोना कऽ के हरेक चीज पेनहर ओढ़न से लऽ कऽ हरेक चीज पेंटिंग द्वारा हम बाहर जब प्रस्तुत करै छी आ हुनका सबके लाइव देखबै छी तऽ हमरा लगैत रहैए कि हम ओतऽ जे बहुत नीक फील होइत रहैए आ अपन देशके एकटा हम नाम आगाँ बढ़ा रहल छी से महसूस होइत रहै ओहि जगह पर। अच्छा, एखन धरि कएटा देशमे अपनेके एहन कार्यक्रम सब भेल छै? अभी तक ल तऽ 6 कंट्री। अच्छा, कोन कोन? अभी अमेरिका भऽ गेल और जापान तऽ 6-7 बेर गेलहुँ, श्रीलंका, बांग्लादेश, तकर बादमे अहाँके इंडियाके तऽ बहुत सारा राज्य, ओकर बादमे रोमानिया कंट्री सेहो गेल छलहुँ, एहने लगाइत। और इंडियाके तऽ बहुत राज्य सबमे, जेना जे दिल्ली भऽ गेल, मुम्बई भऽ गेल, तकर बादमे राजस्थान फिलहाले, तो ई सब लगाइत। जखन अपने इंडिया गेल छल, खास कऽ जापान गेल रहियै, हम देख रहल छी दर्शक हिनकर फोटो, न्यूज सब बहुत रास न्यूज पेपर सबमे आयल छै, जापानके सेहो न्यूज पेपरमे आयल छै आ नेपालके सेहो बहुत आयल छै, इंडियाके सेहो आयल छै। ओतऽके मीडिया सब अहाँके बड़ा अथी केलक जखन जापान टूरके, चूँकि 5-6 बेर गेल रहियै, पहिल बेरके एतेक न्यूज सब छै कि ताहिके बादके अथी छै, केहन छै? हम सब नहि एहिमे समेटे सकल छी, कियाकि ताहि टाइममे ओते इहो नहि रहै कि मोबाइलमे फोटो लऽ ले कहि कऽ। एकटा नेपाल से ही न्यूज हमर जापान गेल छलै अहाँके, तऽ ओ न्यूज से ओ सब एलखिन नेपालमे। अच्छा। हमर नाम सुनि कऽ, हमर कथा पढ़ि कऽ, और ओ सब काठमाण्डूमे पता लगा कऽ जनकपुर एलखिन, 2-3 महीना यऽ रहि कऽ तब हमरा से भेंट कऽ कऽ तब ओ सब अहाँके ओतऽ हमरा इन्वाइट केलखिन। तऽ ओतऽ की भेलै, एकटा तो सोलो एग्जीबिशन करबे केलहुँ, दोसरमे अहाँके लाइव पेंटिंग के बहुत महत्व ओ सब दै छै। जे हुनका सबके, अपना सबके ओतऽ हैंडमेड पेपरमे बनबै छी या कैनवासमे बनबै छी या कपड़ामे बनबै छी, बहुत सारा आइटम सबमे बनबै छी ओतऽ पर। ओतऽ की छै, हुनका सबके प्रोडक्टमे यदि बना कऽ देखेलहुँ तऽ इमेजिंग लगलै हुनका सबके, और ओ चीज मीडिया बहुत रास अहाँके कवर केलखिन, तऽ बहुत मीडिया सबमे आयल रहै, अहाँके न्यूज पेपर सबमे आयल रहै, टीवी चैनल सबमे आयल रहै जापान के, जापान के। और फर्स्ट बेर, तकर बादमे बराबर ओना 6 बेर गेलहुँ हम ओतऽ, तऽ बराबर अहाँके अबिते रहै अहाँके ओ चीज सब, कहियो 2टा मे, 3टा मे, लास्टमे तऽ एक बेर स्कूलके बच्चा सबके ओ सब एहन प्लानिंग केलखिन कि ओतऽ के जापानीज बच्चाके सेहो सिखायल जाय। अच्छा। तो ओहिमे देखने हेबै जो जापान के बच्चा सबके 2टा स्कूल मे अहाँके ओ सब 3 दिन के अथी रखलखिन। अच्छा। जे केना है एग्जीबिशन चलै तऽ ओ सब टाइम लेने रहथिन 2 घंटा बच्चा सबके लऽ के एथिन आ ओहि लाइव अहाँके सिखाबऽ के रहै। तऽ ओहिमे अहाँके मेन मिथिलामे की चीज होइ छै, हम ओहिके सिलेक्ट कऽ कऽ आ हुनका सबके सिखेने रही बच्चा सबके, जे ओ बच्चा सबके एते नीक अहाँके बनेलकै। नहि ओ सब भाषा बुझै, मतलब जापान में की छै, अपना सब इंग्लिशो बजबै ने तऽ बच्चा सब ओते नहि समझ पाबै। लोकल, हाँ, लोकल जापानीज की औरो छै लोकल, औरो औरो दोसरो दोसरो कंट्री के ओहिठाम छै, पर ओ हुनका सब के राज्य टाइप के जे हेतै तेकर, जी जी, जेना हिरोशिमा भेलै, अलग अलग अलग, जेना स्कूले छै तऽ ओ सब हॉस्टले रहै छै, तऽ अलग अलग स्टेट से अहाँके रहै छै। तऽ ओ सब बच्चा सब, हम एकेटा ई बुझियौ कि हमर आर्ट से आ फीलिंग से बच्चा सब समझे। तो जेना एलिफेंट, अपना सबके मिथिला में माछक बहुत शुभ मानै छै और मिथिला में माछ ज्यादा ग्राहता देल जाइ छै, तो माछ, हाथी, मोर, हाँ, ई सब उनका सबके जेना राम सीता, ई सब जे बना के जे देलियै ओ सब हु बहु बनेलकै। मतलब हमरा ई लागल कि बच्चा सब 1-2 घंटा में एते नीक बनबै छै। तो हम अहीके जोड़ के ई कहऽ चाहब, जब हम अमेरिका गेलहुँ तऽ ओहि टाइम में एहिठाम मिथिला आर्ट के ठीके छै, हर घर में मिथिलानी तऽ मिथिल ऑलरेडी कला छै, पर एहिके सजावट के रूप में प्रयोग करऽ वाला कते परसेंट, वैल्यू देबऽ वाला कते परसेंट, नथिंग रहै अहाँके, बहुत कम रहै, 2-3% में। कियाकि 200-400 रुपया में कोई पेंटिंग कीन के घर में लगाबऽ के नहि रहै ओहि टाइम में, ओते चलतियो नहि रहै अहाँके। तकर बाद में की भेलै, ओहि जगह पर हम ई देखलहुँ कि ओ बच्चा सब जे पेंटिंग बनेलकै, बाद में हमरा सेहो पठेलक व्हाट्सएप में, एकटा ग्रुप बनल गेलै, ओ ग्रुप में बच्चा सब अभी तक ल जोड़ि जोड़ि के भेजैत रहै छै, बना कऽ सलाह दैत रहै छी, एना करू, एना करू। अच्छा, हाँ। तो ओ बहुत ज्यादा नीक लगैया। तकर बादमे टी वी सब पर बीच बीचमे अहाँके आयत, ओ स्क्रीन शॉट लऽ कऽ कहियो लिंक हमरा भेजत ओ सब। तो की भेलै, एहि सबसे मतलब बहुत मिथिला हाटके चर्चा व्यापक भेलै ओहि जगह। अच्छा, एकटा कहू, एकटा महिला ओहूमे अपनेके गाम तऽ शायद जलेश्वर सासुर जी, हमर नाही नैहर भेल सरलाही। अच्छा। एकदम देहात गांव में, श्रीनगर, हरपुरवा बसतपुर। अच्छा। हाँ, और सासुर अहाँके जलेश्वर। जलेश्वर। ओहिठाम के लोक जापान चलि गेलै, कहियो काल के केहन बुझाइत रहै ई बात सब, ई सपना के की छै? देखियौ, एते सजीलो भी नहि छै। अच्छा। कियाकि जाहि रूप से हम कहलहुँ हँ जे फूल देखऽमे कते नीक लागैत रहै छै, गुलाब देखऽमे, पर ओहि भीतरके काँट सब जे नीचासँ देखबै ने तऽ बहुत चुभै छै ओ काँट। तो जाहि समाजसँ हमसब बिलोंग करै छी, एक तरह मिथिला समाजसँ, मधेसी समुदायसँ, ओहोमे पुतोहु, बेटी, और ऊँच अपन एकटा दैलो पार कऽ कऽ, एगो चौखट पार कऽ कऽ बाहर कदम रखै छै, तो एक तो पार करऽ नहि जे पितृके एगो जकड़ल समाज छै। तो पहिले की होइ छलै, पुरुष प्रधान देश छै, डायरेक्ट किनको सुनै छलियै तऽ पुरुष प्रधान देश छै। पर जब ज्ञान होबऽ लगलै तऽ पुरुष प्रधान देश नहि छै से हमरा समाज समझमे एलै, दिमागमे एलै। कियाकि हम ओ चीज जे जब हम एगो सर्च और एक पेंटिंगके थ्रू जब हम बनाबऽ लगलियै, जे दाइ माइसँ एक कथा सुनऽ लगलियै, तऽ कतहु ने कतहु मैले महिलाके दमन करै छै से चीज बुझायल नहि छै ओ अच्छा चीज। छैयो, हाँ। तो ई चीजके अहाँके आब अहाँ सोचि सकै छियै जे एकटा पुतोहु घरमे हुनका दमन करके रखै छै, जो केतनो खाना टाइमपर या नाश्ता टाइमपर देलाके बच्चा छै ओकरा, तैयो ओकरा 10टा बात अहाँके ओहि जगहपर होइ छै, तऽ ओ फैमिलीके दोष नहि छै, ई अपन एकटा पितृक जे होइ छै ने हाँ, जे परम्परा से जे परम्परा से देखा रहल आयल छै, छै, विकृति सबके हमर सास हमरा केला तऽ ओहो हमहूँ एना करब कहि कऽ। तऽ एहि समाजमे जब भी जे अहाँ घरसँ बाहर निकलबै तऽ बहुत ज्यादा फेस करऽ पड़ै छै, कियाकि तऽ ओहि टाइममे बहुत रास फेस करऽ पड़लै, जे या घरसँ पेंटिंग बनाबऽके लागी, या कोइ तालीम गोष्ठीमे जायके लागी, या किनको से बात करऽके लागी, या खास कऽ कऽ जे होटलमे जाके अहाँ ट्रेनिंग लू आ 2-3 दिन रहऽके, स्टे करऽके अछि, तऽ ओ सबसँ बड़का चुनौती छै। हमरा याद अबैया जे शारदा सिन्हा किछु दिन पहिने स्वर्गीय भेलखिन हेँ, ओ कहलखिन जखन हम स्टेज करऽ जाइ तऽ हमर साउससँ झगड़ा भऽ जाय, ससुरसँ झगड़ा भऽ जाय। एकदम एकदम एकदम। ई केतनो अभियो के बात हम कहै छी, कोई भी मॉडल होय, कोई व्यक्ति कहे कि नहीं हम बहुत स्वतंत्र से हम बाहर जाइ छी, अभी तक ला हम जे कहै छै ने महिला पुरुष इक्वल छै, बराबर छै। अभी केतनो अभी शिक्षा में अगाड़ी बढ़ि रहल छै, फिर भी फेस ओते करऽ पड़ै छै। आ ई नहि कहू खाली मधेसी समुदाय में, ई विदेश में भी है ई बात। अच्छा अच्छा। हाँ, मतलब महिला के विषय में सब ठाम एके रंग छै, छै अलग अलग तरीका से। जी, अलग अलग तरीका से हमरा सबके अछि तो कपड़ा पेन्ह के संघर्ष छै। अहू में यहू के लागी हम बहुत बाथरूम में जाके कान कऽ आ फेर हम बाहर निकलल छी। एकटा कपड़ा लगा में कुर्ती सलवार के, साड़ी किया नहीं लगेते, कुर्ती किया लगेते, हाँ अहाँ किया जेते ओतऽ रहऽ लागी होटल में 8 बजते तैयो 9 बजते तैयो ओतऽ के काम भऽ गेलै तऽ अहाँ घर में आबू। लाखे 10 आदमी छी ओतऽ तैसे की, पर अहाँ घरे में आबू, राइतो में हेतै तऽ घरे में आबू। तो ई चीज सब की छै अहाँके जे अहाँ डायरेक्टे यदि हम चाहती कि हम विरोध करतियै या हुनका सबसे लड़ाई झगड़ा करतियै तऽ शायद एहि जगह पर हम नहि रहिती, संघर्ष ओतेक समाप्त भऽ जेतै, संघर्ष में संघर्ष जीवन चलि जेतै। तऽ हुनका जे एकटा हम हरेक महिलाके उहे कहै छियै कि जे पितृके एकटा जकड़ल छै ओकरा अहाँ डायरेक्टे जे कहबै ने तऽ ओ घरमे विवाद हैत। स्टेप बाय स्टेप चेंज करू। अहाँ किछु आइ घरसँ बाहर निकललहुँ हँ तऽ किछु काम सिखलहुँ हँ, हँ तऽ हुनको हुनका लऽ कऽ चलू, अहाँ फेर बिहान दोसर काज केलहुँ हँ तऽ कनिक परिवर्तन करैत जेबै धीरे धीरे तऽ ऑटोमेटिक परिवर्तन होइत जेतै। तऽ ओ कनिक तऽ अहाँके सुनही पड़त अहाँके। आ ओहि टाइममे 2008मे, 2008के बात हम कहै छी, ताहि टाइममे जे घरसँ बाहर निकललियै ताहि टाइममे बहुत रियल केसमे महिला बाहर निकलै। हमरा जाहि ठाम हम छी बहुत रियल केसमे अहाँके महिला बाहर निकलै, जे ओहोमे की कि अथी बाहरमे जाकऽ आओर प्रदर्शनी लगेतै पेन्टिंगके, चाहे ट्रेनिंग देतै। आ मतलब ओहि टाइममे की रहै जे बेटी पढ़बो करतै ने तऽ इसकुल पढ़तै, मास्टरी करतै, हँ नर्स बनतै, डॉक्टर आओर नर्स आओर मास्टरी, एहि दूगो अलावा तऽ आओर दोसर चीजमे तऽ रहबे नहि करै। प्रॉब्लम तऽ फेर केना एलियै अपने ई चित्रकला सिखा के सीखऽ के लेल? चूँकि कुमारि रही तहिये सिखलियै कि विवाह भेलाके बाद सिखलियै, केना एहि लाइन सबमे एलियै? एहिमे की भेलै जे हम 7 क्लासमे जहिया रहियै तऽ एते तऽ 7 क्लासमे ज्ञान रहै कि मम्मी सब दीपावली सबमे जे पहिले हमरा अभियो आब ईंटाके घर बनलैए मम्मी पापाके, पहिले हमरा माटिके छलैए, दुमहाला छलैए। जो सखुआ के ओ दऽ कऽ बनेने छलै दुमहला, पर दुमहलो पर की छलै माटि लसरल छलैए। तो ओ मम्मी की करथिन जे हमरो कहै कर तू कहि कऽ ओ गोबर गाय कऽ और मिट्टी के सानि कऽ आ घोड़ा हाथी सब देवाल में मिट्टी के देवाल में बनबै छलै। तो ओहि टाइम में हम एकटा चैप्टर अपना सबके सरकारी स्कूल वाला में मिथिला कहि के पाठ छलैया। हाँ पढ़ने हेबै कहीं, तो ओ चीज हम ओहि टाइम में पढ़लियै। तऽ पढ़लियै ने तऽ एक एक होइ छै ने कि मिथिला की छै। तो हम अपना माँके कहलियै से अहाँके मम्मी से हम सर पढ़ेलकै यऽ जे ई कल्चर छै अपना सबके, जे मिथिला दिया एना छै। आब जते अभी बुझि रहल छी तते तहिया नहि बुझलियै। मम्मीके हम कहल तऽ कहलक हँ जे ई सब बनबै छियै से घरके सजावटके लागि, घरके सुन्दर बनाबैके लागि बनबै छियै, से कहलखिन। तऽ हम कहलियै कि से हम ई बनेबो कहि कऽ पेपरमे। तऽ तहिया की है जे एहन पेपरो नहि भेटै आ नहि एहन ब्रश भेटै आ नहि एहन कलर सब भेटै। कहीं भेटै शहर टाउन में, गाँव में नहि उपलब्ध रहे। तो माने वो हरिपुरवा दिस, कोन गाँव कहलियै? बसंतपुर हरिपुरवा। ओ गेउर नहि होइया मिट्टी वाला गेउर, तऽ हमर मम्मी गेउर रखै छलैया अथी में कऽ कऽ, और चुन्ना और लाल रंग जे पैर रंगै छलैया, कतौ जाइ छलै नैहरा ससुरा तऽ हमर माँ गोर रंगै छलैया उ रंग। तऽ ओ की करथिन हल्दी के घोरि कऽ ओ पीला सेहो बनबथिन। तो हम ओहि चीज के की केलहुँ, मम्मी जे बनेबै ने तऽ मम्मी ओहने माटी के बना के रखतै, हम ओकरा कलर कऽ दियै। ओ चीज पेपर में बनेलहुँ। हमरा 8 क्लास में तऽ फेर शादी भऽ गेलै। ओतऽसँ अयलाके बादमे अहाँके ओहन माहौल तऽ किछु दिन नहिए भेलै। तकर बादमे जो पर्दा सब पर जे एकटा दूटा साथी जे गाँव घरमे बनबै छै लेडीज सब ने, तऽ हमरो मोन लागल कि हम पर्दा बनाबी। आ ओ चीज दिमाग से हटल नहि रहै, ओ पर्दा सर्दा बनैए तैया। तही बीचमे 2012 तकलमे अहाँके एकटा I N G ओ ओहि बीचमे एलखिन कि महिला सशक्ति सम्बन्धी ट्रेनिंगके लागि। तो ओहि टाइममे ट्रेनिंगके लागि, आ ओहूमे की रहै जो अहाँ ट्रेनिंग जनकपुर जाकर लेबऽके छै। आ ओहोमे 6-7 दिन रहऽके छै। जलेश्वर साहब कठिन आ रहै। इहो मनकी होटलमे। आ ई तऽ पहिले हमर एक तो कहूँ निकलल नहीं, न मम्मी के घर से आ न एतऽ से। अभी बड़का बड़ बहुत बड़का व्यापक अहाँके ई बात भऽ गेलै, सब डायरेक्ट नो, नहि ई चीज सम्भवे नहि छै। बहुत आब होइ छै ने तहिया टाइममे अपना घरमे नहि कोनो चीज अथी भेल तऽ घरवला आदमी चलि आयल, दूगो दूरा पर रहबे करल, तऽ ओ सब बोलू नहि जाय दियौ, की भऽ जेतै, ठीके छै, सिखतै किछु बढ़िआँ हेतै कहि कऽ। तऽ एना कऽ कऽ अहाँके एतऽ एलहुँ। ई अहाँके महिला ओहन करऽ वाला के सशक्तिकरण रहथिन? तकर आब नाम लेल जा सकै याद अइ? ओहि टाइममे एकटा शिक्षा अधिकारी कृष्ण चंद्र झा छलखिन। हँ हँ सुगा गाँव के छलखिन हँ, और हमरा हस्बैंड के कन्विंस केलखिन ओ, ठीक छै। ओ हस्बैंड कथी करै छथिन? ओ तो स्कूल में, प्राइवेट स्कूल में जॉब कर, मतलब चलबै छथिन। आ तकर बाद में अहाँके नेता सब नहि रहै छथिन, आ ओ सब कोइ आदमी सब आके अहाँके कहलखिन, ठीक छै, हाँ, हँ, रे, करऽ दियौ। करऽ दियौ ने, नीक हेतै से कहि कऽ। तकर बादमे घरोमे ई सलाह भेलै कि ठीक छै कहि कऽ। तकर बादमे एतऽ लेलाके बादमे अहाँके ई तालीम लेलाके बादमे एक किसिमके की भेल कि नहि हमरो एकटा लाइफ है कहि कऽ के जे मने पढ़ाई ऑटोमेटिक, छूटि गेल रहै विवाह के कारण से, तो ऑटोमेटिक दुनिया तऽ अहाँके एकटा घर में चौकट भीतर में रहि गेल हँ, रहै। ई चीज हमरो सबके एकटा लाइफ छै कहि कऽ। एकटा तऽ पाठ है घर पर, एकटा तऽ अपनो तऽ जीवन है ने, अपनो उद्देश्य अपनो लक्ष्य है कहि कऽ दिमाग में एलै। तो ओहि टाइममे सब आदमी की है, जते आदमी पार्टिसिपेंट रहथिन ओ सब आदमी के सपना पूछलकै कि तपाईँको सपना के हो, तपाईँको सपना के हो कहि कऽ। पर हमरा भूत सवार रहे पेंटिंग पर, हम कहलियै मेरो सपना छै मिथिला पेंटिंग बनाउने कहि कऽ। आ ताहि टाइममे सच्चे अहाँ कहबै तऽ मिथिला पेंटिंग की है हम नहि जनिए, हमरा ई नहि ट्रेनिंग मालूम रहे रहै। मिथिला पेंटिंग के कि दोसर चीज? नहि। ई ट्रेनिंग रहे महिला सशक्तिकरण, जे महिला के सशक्त बनाबऽ के रहे। तो एकटा है छै ने कि हमरा बुझाय में ई अबैया हर महिला जे महिला सृष्टि बढ़बै छथिन, और जते हम देखलहुँ, पहिले हम रामायण बहुत देखै छलियै, महाभारत सब देखै छलियै ज्यादा, तो हर चीज में हम देखलहुँ कि नारी तो एकदम शक्ति में ही है और नारी कमजोर किया छै, तऽ ई तऽ अपन समाज घर परिवार जो एक पेटे में रहै छै तहिए से कमजोर बना दै छै लड़की के। तऽ उ पुतोहु होइत होइत जाले जाइ छै ससुरा ताले तऽ उ एकदम वीक बना दै छै, कमजोर। तऽ ओहि लऽ कऽ अपना आपके कमजोर बुझै छै ओ। महज हुनकामे जते शक्ति छै, जते पावर छै, यदि ओ अपन जे क्षमता बाहर निकाले तऽ कुछ भी असंभव नहि छै, से हमरा लागल ओहिके बाद, ट्रेनिंग के ट्रेनिंग के क्रममे। बाद। ट्रेनिंग के बाद, अच्छा, हँ। तकर बादमे ट्रेनिंग लेलाके बादमे अहाँके जे हमरा कहला से ठीक छ, 10,000 रुपैआ देलखिन ओहि टाइममे हमरा ओ संस्था। आब कहलक कि सुनैना जी तपाईँ जुन तालिम लिनुभयो त्यो तालिम चलाउनुहोस् र तपाईँको जुन सपना छ त्यो तालिममा राख्नुहोस्। ई हमरा लागि बहुत कठिनाइ कि एक तो हम अपने निकललहुँ तऽ एते संघर्ष है, हम महिला के कोना कऽ के कहबै, केकरा कहबै। तो जे हम अहाँके नाम लेलहुँ हँ जेना शिक्षा अधिकारी जी से सब कृष्ण झा, छलखुन, हँ, तऽ हम एकटा एकटा हुनका सबके एकटा गठन रहै गाँव सेवा समिति कहि कऽ, मंच एकटा गठन रहै, ओहिमे हम सदस्य सेहो रही। हम मीटिंगमे गेलियै तऽ हुनका हम कहलियै कि सर से हमरा एहन तालीम चलाबऽके अछि। तऽ ओहि टाइममे कहलखिन से ठीक छै चलाबा, जेबहो घरे घरे तब ने कहबह ई बात सब। हम कहियौ कि हम तऽ कते गारी सुनली आ कते बात सुनली, ई अपने चिकन बिगाड़ि देते, लऽ जाय हमरा पुतोहुके लऽ जेतै मर्दवा सब लगुन खाना खिएतै, होटलमे रहतै, होटलबाजी करतै, एहन वर्ड सब गंदा गंदा वर्ड सब निकले। तो हमरा तो आब ओहि कारण से घरोमे दबाव है, बहुत रास दिक्कत है। तो आब ई चीज सबके आब जे है कमती महिलाके कन्विंस कऽ कऽ 10 आदमी जमा भेलै। 10 आदमीके तालीम दऽ कऽ तकर बादमे जे टूटल फूटल पेंटिंग हमरा बनाबऽ अबै उएह चीज हुनका सबके सिखेलहुँ। ओहोमे की पर ओ कपड़ा पर, तऽ पेपर मिलै नहि, ओ कपड़ा पर। आ इहो नहि बुझल रहै कि अपना सबके हैंडमेड पेपर काठमाण्डूमे भेटै छै। अच्छा। तो ओ कपड़ा पर जे कपड़ा भेटै अपना सबके ब्लाउजके पीस, ब्लाउजके पीस पर। ओहिके बादमे हमरा जे जनकपुर एलहुँ तऽ कहलक कते आदमी कि से मैडम से पेंटिंग बनाबैवला पेपर मिलै छै। ओहि टाइममे जे ऑफिसमे जे ऑफिस से तालीम चलेने रहै ओहि दीदीके कहलियै, ओ हमरा ओतऽसँ 20 टा अहाँके भेजने रहथिन। तऽ ओहि पेपर पर हमसब पेंटिंग बनेलियै। फर्स्ट एग्जीबिशन गाँवसँ शुरू केने छियै। अच्छा। 10 आदमीके ग्रुप बनि गेलै हमरा सबके, 10 महिलाके पेंटिंग सबसे शुरूमे। आब तहिया अभी तऽ लगैया कि हमसब की बनेने रहियै। अच्छा। की बनेने रहियै, केना हेतै तहिया, आ ताहि टाइममे उहे नीक लगै। तऽ उहे पेंटिंग अहाँके की भेलै जे प्रदर्शनी लगेलियै। आ प्रदर्शनी तऽ नहि कहियौ, प्रदर्शनी मालूमो नहि रहै तहिया जे हमसब डिस्प्ले केने रहियै ओहि पेंटिंग। सब लोक सबके बजेलियै, देख हमर केहन छौ। आ कि देखियौ हमसब ई काज करै छियै। तऽ ओहि टाइममे सी डी ओ साहब छलखिन मोहतरीके, ओ एकटा पेंटिंग लेने रहथिन, किनने रहथिन, और एक आदमी और कोई व्यक्ति किनने रहथिन। 2 आदमी लेलखिन। हमरा सबके ओहिमे से 300 के कते पैसा देले रहथिन, ठीक छै। ओ पैसा हमरा सबके लागी तऽ बहुत बड़का राशि रहै ओहि टाइममे। तऽ ओहिसँ बहुत ज्यादा मनोबल एहने कऽ के कथी कहै छै नगर पालिकामे, फेर तकर बादमे काठमाण्डू, एहने कऽ के संघर्ष करते गेलहुँ, अहाँके बढ़िते गेलहुँ। और जे महिलाके टीम सब रहै कनिक आब जे चीज विरोध करै जे व्यक्ति सब, बादमे जाकऽ जब देखलकै 2012 मे हमरा एन पी अवार्ड भेटल रहै काठमाण्डू, जो गवर्नमेंट और I N G ओ मिल के देने रहथिन। जो एन पी अवार्ड जे ऑल नेपाल से अहाँके बहुत जे महिला जे एकटा लीडर और जे अपन मैसेज जे धरोहर कलाके जे जाहि जगहपर हम गेलहुँ ओहि जगहपर एकटा महिलाके निकालऽ ला हमरा सबके एते संघर्ष भेल जे ई महिला एक बरसमे 20-25 टा महिलाके ग्रुप बना लेलकै। कनिका बड़का बात नहि छै। आ ओहोमे की जे जे चीज वैल्यू नहि बुझै छै ओहि वैल्यूके पहचान करेलकै, ओहिमे सेलो केलकै ई सब। तऽ ताहि थ्रू अहाँके की केलकै, हमरा एन पी अवार्ड देने रहथिन ओतऽ। ओहिके बादमे की भेलै कि आओर आदमी सबके बढ़ि गेलै इंटरेस्ट कि वास्तवमे एते सम्मान पेलकै यऽ। हाँ, तब कहऽ लगलै कि ई कते साल के बात हेतै? ई अहाँके 2012 मे। 12 मे। हाँ, 8 से चलि आयल 12। आब अहाँके 8 2 10 2 12, 4 बरस, 4 बरस ओहि के बीच में फिर बाद। बच्चो छोट छोट छल। ओहि बीच में हमर बच्चा बहुत छोट, आ बच्चा के देखऽ के छै, आ ओ सब तऽ संघर्ष छोड़ि दियौ अहाँ जे हम कोना कऽ के हेबै बच्चाके मेंटेन केने आ कोना हेबै हम घर व्यवहार देखने। और अहाँके बुझल होतै कि हमरा सबके जे जाहि जाति या जे बैकग्राउंड से छी ओ बहुत संघर्ष में अच्छा, रहे। कोन जाति के छी से कनि और कहि दियौ। हम एकटा हजाम जात से बिलोंग करै छी और ओहिमे बहुत संघर्ष, बहुत रास संघर्ष रहै। और हम इहो कहि दी कि हम जातिके नाता से हम अपना जनते बहुत मेहनत केलहुँ, पर हम जातिए एकटा एहि कारण से हम बहुत पछाड़ी, हमरा बहुत पछाड़ियो करऽके बहुत आदमी केलखिन। जे आखिर तो कहै छी जे निचका तबका के छै तकरा आगा बढ़ाबऽ के बात चलि रहल छै, उ सब जी खाली नहीं, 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 भाषणे में नहीं, छै? नहीं, नहीं, ई मंच पर छै। अच्छा। ई मंच पर छै। अहाँ फीलिंग कऽ सकै छी। अहाँ जाहि मंच पर बैसल छियै, जे व्यक्ति अपना कल्चर के, अपना जाति के, अपना धरोहर के बारे में जे बहुत बड़का बड़का लंबा घीची छथिन, ओहि व्यक्ति मंच से नीचा उतारला के बाद अहाँ व्यवहार हुनका देखियौ, 1% भी नहि छै। भाषणबाजी मात्रे। भाषणबाजी मात्रे छै। अहाँ हमरा कोनो 1-2 व्यक्ति के कहू जाहिमे हुनका स्वार्थ नहि होय। ओ चीज नहि अहाँके आइ तक लए कोइ भी जातिके, छोट जाति हो या बड़ी, आब जाति तऽ हम नहि मने चाहै जे छियै। ओकर ठेकेदार सब, ठेकेदार सबके कहि जी, सकै जी। छी तऽ जनरल आदमी के कोन ओहिसँ लेना कोन देना लेना छै, देना छै, ओना जाति पर तऽ हम नहि जाय चाहै छी, जे पर ठेकेदार की छै, सब। हम जे अनुभव केलियै, जे हम फीलिंग केलियै, जे हम ओहि साथे जुड़लियै, एहि चीजमे जुझलियै, ओ चीज हमरा अहाँके अभी तक लए नहि छोड़लकैया। अभी तक लऽ के बात कहै छी, नहि छोड़लकैया। आइ हम ओहि जगह पर झा रहितियै, हम माइंड नहि करब नहि, एहि कोनो बात माइंड के, नहि, बात, हँ। और एहि जगह पर हम कोनो कारण रहितियै, एहि जगह पर हम कोनो बड़ा जाति रहितियै, बड़ा एहि जाति आओर कोन समाज कोन होइ मे छै? आब हम बड़ा की जाति कोन होइ छै? झा, कनल? आब एहि सबमे की हेतै, मिश्रे रहितै, बहुत त्रास अबै छै एहिमे, जे कहऽ वाला होइ छै ने, ओकरा मिथिला पेंटिंग में प्रमोट कयल जाइ छै। हँ, तऽ ओहिमे रहितियै ने तऽ हमरा देखियौ, हमरा सब जगह पर से सपोर्ट हेतियै। हमरा आइ हम आइ जे अपना अच्छा, बल बूता पर अहाँके मेहनत पर अतऽ छियै। जाति के छियै अहाँ सब, ओ जाति वाला सब प्रमोट तऽ नहि करै छै। आ मेन छै देखियौ, जे व्यक्ति अपने संघर्ष में से जुड़ि रहल छै अभी, सच्चे देखल जाय तब अपने संघर्ष में जुड़ि रहल छै, ओ सब तऽ अभी अपने नहि पुगल छै ओतऽ, तऽ ओ दोसर के की पहुँचे, ओ हमरा की सपोर्ट करथिन? लेकिन एकर बावजूद अब जते अहाँ तऽ सपोर्ट कराबऽ अंतर्राष्ट्रीय- वाला छै से आब कहि रहल लेकिन छै। अहाँ जाहिठाम पहुँच गेलियै, बहुत आदमी तऽ एना कऽ कऽ देखतै तैयो नहि पहुँच सकतै, तऽ ओ फेर कोन खूबी के लिए, कोन जादू जनै छियै जे ओतऽ पहुँच गेलियै? आब इहे बात छै। आब एहिमे देखल जाओ, एहिमे की छै, आब कभी कभार अपना ई सोचाइत रहैया कि एहि जगह पर की छै, एहिमे खूबी आ जादू तऽ नहि कही, हमरा ई लगैया अहीँके आइ हम एकटा चीज देखबै छलहुँ हँ कि देखियौ 7 दिनमे एकटा लड़की कतऽ से कतऽ पहुँच गेलैया। कहलहुँ अहाँके एकटा कला छै ने, एकटा ई जे एकटा धरोहर छै ने, अहाँ ई कले एहन चीज छै जे कोइ नहि लऽ सकैया, कोइ नहि छीन सकैया। कनिक दिन कनिक दिन अवरोध कऽ देतै, लेकिन एकरा ओ कोइ ग्रहण नहि। छटै छै, हाँ, जी, जी, सूर्य जी, के केओ नहि छेक सकै कोइ छै नहि ने? छेक सकैया। प्रतिभा तो हमरा ई लगैया कि जे अपना आप में प्रतिभा छै ने, ओ चीज नहि सकैया। बहुत रास केलकै, बहुत मतलब गैलरी के लऽ कऽ या मतलब हमरा अपन काम से थाकि गेलै तऽ हमरा निजी जिंदगी तक लऽ अहाँके, नहि छोड़लक आब किछु अहाँ लोक सब, नहि सोचि सकै छियै कि हमर घर तक लऽ अहाँके ई कोना कऽ के बिगाड़ी कहि कऽ यहाँ तक लऽ अहाँके पुगऽ के कोशिश केलखिन। ओ ओ सब सब के सब रहे अही क्षेत्र के, कले क्षेत्र के लोक कि अपने कला बाहर के? अपने जगह के, अपने जो अपने काका मम्मा, अपने दादा बाबा भाई बंधु, अपने जगह के भेलै ने, दोसर कतऽ के हेतै? दोसर नहि कोइ करै छै, बाहर के कोइ नहि करै छै, अहाँके जे अपन आंगन के भेलै, लेकिन एकटा जे कहब, जगह पर छी। जे कला क्षेत्र के लोक हेतै वएह करैत हेतै कि ओ बाहर के लोक के यस इंटरेस्ट नहि भऽ यस सकै छै? यस यस, हँ जी। आब देखियौ, हम अहाँके अहूमे कनिक एहि कलाके, मिथिला कलाके बात कहै छी, जे ई मिथिला कलाके की छै कि अहाँ कोनो बाजार अहाँ छै, बाजारमे एकटा दोकान रहतै तऽ ओ बाजार नहि कहतै। और 10टा रहतै तऽ ओहि जगह पर 10टा पब्लिक एतै। ओहि जगह पर एकटा रहतै तऽ कहतै नहि, ओतऽ एके रंग के सामान मिलै छै, से चल दोसरा जगह पर, जतऽ बहुत छै ततऽ। तो आदमी के ई छै मानसिकता की छै अहाँके एहिठाम की छै, डोमलाइज ज्यादा करऽ के कोशिश करै छै कि पछाड़ी एकरा केना घीची। ई नहि कहत कि अपन धरोहर कला लऽ कऽ चलै छै, कनिक पुश करी, पुश करी, बल्कि कनि आगाँ हमहूँ करी जे ई अपन कल्चर प्रमोट हेतै, अपन जगह के विकास हेतै, पर्यटन क्षेत्र बढ़तै, ई चीज पर दिमाग नहि जायत। आब अहाँके कहै छी, हम अहाँके खोले के कहै छी नारी विकास, नारी विकास बिहान परसू कोई आदमी हमरा आके हमरा से टकिंग कऽ सकैया, हमरा एहिमे कोई डर नहीं है। हम अहाँके 2012 के बाद एन पी से अवार्ड लेला के बाद हम गैलरी नहीं रही स्थापना केने, अमेरिका जाय से पहिने हम नारी विकास गेल रहियै। नारी विकास गेलियै हम, अहाँके संतोष जी रहथिन ओहि टाइम में, कोनो कर्मचारी रहथिन, हुनका से भेंट केलियै। हम कहलियै कि हमरा काज करऽके अछि, हम पेंटिंग जनै छी, हमरा पेंटिंग अबैया, कनिक हमरा काज दिअ, हम काज करब कहि कऽ। हमरा ओ व्यक्ति की कहलखिन डायरेक्टे कि हम कोनो युवा के नहि रखै छी, पढ़ल लिखल के नहि रखै छी, आ बाहरी आदमी के नहि रखै छियै। हम 3 दिन रिक्वेस्ट केने छी हुनका। ओतऽ से अयला के बाद हम ऑनलाइन फ्री और हम स्कूल कैंपस फ्री ट्रेनिंग देने छी, चलेने छियै। और हम एते प्रतिज्ञा लऽ लेली जानकी माता के मंदिर में जाकऽ कि हम एहि चीज के व्यापक कऽ के छोड़बै, आदमी हमरा जे करे। आ आइ हमरा पूरा भऽ गेल ओ चीज। एकदम ई गौरव के साथ हम सब कहि सकै छियै, हमरा सबके बहिन बेटी ई सब अहाँके बहुत आगाँ बढ़ि गेल छथि। स्वाभाविक छै, हिनका प्रति हमरा सबके गर्व भऽ रहल अइ। लेकिन एहिमे जखन अहाँ पर घर परिवार पर जखन लोक नहि छोड़लक तऽ घर परिवारके लोकके केहन प्रतिक्रिया रहै? बाद पतिके में केहन? जाके, बाद में जाके एना भेलै कि जब जे सफलता मिलै छै, जे अहाँ स्टेप बाय स्टेप सफलता मिलैत गेलै, घर परिवारके सपोर्ट मिलैत गेलै, तकर बादमे एतबे नहि भेलै कि जब जे हमरा 12मे ठीक ओही बीचमे जे हमरा इहो लागल रहै कि हम एहिके पढ़ाइ पढ़ी। हम हेल्थके विद्यार्थी, हम हेल्थ लऽ कऽ पढ़ैत रही। 11 12मे हमर हेल्थ रहै, कियाकि हमरा नर्स बनऽके बड़ा शौक रहै। हमरो हमरो बुझ रहै कि हम नर्स पढ़ब कहि कऽ, पर हमरा कतहु ने कतहु पेन्टिंगोके इच्छा रहै। तो एकटा होइ छै ने, 12मे गेलाके बादमे सब्जेक्ट चूज करै छै, तो हम पेन्टिंगके सब्जेक्ट खोजी, पर अहाँके नहि कतहु। तकर बादमे हम कहली पढ़ब कहि कऽ, तो बादमे जाकऽ मिथिला आर्टके कतहु पढ़ाइ नहि। हम काठमाण्डू गेलहुँ, काठमाण्डू अहाँके सभतर अथी पता लगेलहुँ, तऽ ओतऽ अहाँके फाइन आर्टके पढ़ाइ, मिथिला आर्टके नहि। तकर बाद कोइ व्यक्ति कहलक इंडियामे होइ छै, इंडिया गेलहुँ। इंडिया अपनेके नहि विश्वास हैत, हम अहाँके लगभग 7 दिन घूमते रहि गेलियै हम। यूनिवर्सिटी यूनिवर्सिटी कोन कोई किनका घर नहि गेल हेबै हम ओहि मधुबनी जिलामे, और हम किनका द्वारमे नहि पैसल हेबै हम कि दीदी अहाँ पेंटिंग सिखबै छियै, दीदी अहाँ पेंटिंग सिखबै छियै, दीदी अहाँ पेंटिंग सिखबै छियै। सब एतबे कहि, कतऽ किया, कतऽ से छियै? आयल नेपाल से। नहि, हमसब नहि सिखबै छी कहि कऽ, मतलब निराश भऽ गेलहुँ। अबैत रही, एकटा बेर हमरा अहाँके भेटल, अहाँके हुनका से बात भेल, ओ हमरा कहलखिन। हम कहली से दीदी से एतऽ कोइ नहि पेंटिंग सिखबै छै, से हमरा कनिक नेचुरल चीज सीखऽके, नेचुरल जे कलर बनबै छै ओ सीखऽके। हमरा स्टोरी जनै छी, हम पेंटिंग बनाबऽ जनै छी, पर हमरामे निखार नहि यऽ पेंटिंगमे, हम ओ सीखऽ चाहै छी आओर हमरा एकटा सर्टिफिकेट चाही, हम गैलरी स्थापना करब, हम बिना केना करू? हम कहली तऽ कहलक बोलू से एकटा संस्था छै, पर हमरे पुतोह चलबै छै। अच्छा, ओ के रहथिन? हुनकर नाम की छल? कल्पना सिंह। अच्छा। हाँ। हाँ। तऽ हमरा ई चीज बहुत मन अथी भऽ गेल, तऽ हमरा कहलक 3 बरस सीखऽ पड़त महज। अब तो मनमे इहो सोची, हम तऽ घरे से बाहर निकालि देत है छै ने। अब जे व्यक्ति 1-2 दिन ला नहि जाय, 3-3 बरस ला थोड़ा ही जाय देते। फेन ओतऽ से एलहुँ, तकर बादमे घरमे बात केलाके बादमे कहलक ठीके छै, से एना कयल जा सकैए, बीच बीचमे जाकऽ सीख सकैए। तो हमसब फेन गेलहुँ, गेलाके बादमे हुनका घर जाके बात केलहुँ तऽ कहलकै से अहाँके एहिए रहिके सीखऽ पड़त, बल्कि 15 दिनपर 1-2 दिन जा सकै छी। अहाँ कते दौड़ धूप करबै ओतऽ से, अहाँके नहि भी आयत, एनामे अहाँ सीखू नहि पायब आ पैसो लागि जायत। तो हम कहलियै कि ठीके छै। तो हुनका एकटा रूम देलखिन, खानाके व्यवस्था उहे केलखिन। लगातार 3 बरस तक ल हम 15 दिन 10 दिन 15 दिन 10 दिन एना कऽ कऽ मधुबनी हँ, कोर्स पूरा कऽ कऽ सर्टिफिकेट लऽ कऽ तब एलहुँ। तकर बादमे हमरा अहाँके अमेरिका के अहाँके न्यूयॉर्क में अवार्ड के बात एलै। अच्छा, माने ई संघर्ष के प्रतिफल। हाँ, ओतऽ के बाद एलै, फोन एलै ओतऽ से कि फल्ला नेपाल के छै हुनका। आब ओ से ओ चीज सब कोन चीज पर हमरा अवार्ड सम्मानित केलखिन, हम तऽ ई नहि बुझलियै कि शुरू से लऽ कऽ और हमरा ई 5-6 बरस के संघर्ष ओ सब नोटिस करते रहे और ओ सब देखते एलै, कियाकि संगे हमसब काज करियै, तऽ या हम I N G ओ मे सेहो अहाँके इन्वॉल्व रहियै, तो संगे तऽ ओ सब देखैत रहै कि ई व्यक्ति घरके बच्चा घरमे आओर तकर बादमे इसकुलोमे पढ़बै छै, ट्यूशनो पढ़बै छै, ए, तऽ अहाँ पेंटिंगो इसकुलोमे करै छै। पढ़बै छलियै? हँ। कतऽ? जी। कोन इसकुलमे? प्राइवेट इसकुलमे। ओतहि जलेसरमे? जी जी। आओर तकर बादमे बच्चो छै एकरा दूटा छोट, आओर ई केना कऽ के आ ट्यूशनो 2 शिफ्ट, 2 शिफ्ट ट्यूशनो पढ़बै छै, पेंटिंगो बनबै छै आ एन जी ओ मे सेहो अहाँके इन्वॉल्व छै। ओकरा सबके आश्चर्य बातके लगे आओर ओ हम कोना कऽ के भी अइयै जे तऽ आब हम की कहू ओहि टाइममे। मतलब रातिमे दिनके काम हम रातिमे करियै सारा, नहि कहै छै सारा जग सो गया तब कोनो काम शुरू, तऽ ओना कऽ के रातिमे कपड़ा धोअके काम। भानस तानस के कऽ दे? ओहे नहि, 4 बजे उठियै। दालि भात बना कऽ, सब्जी काटि कऽ आ माँके कहितियै कि तनिका छौंक लगा लेबै। साउसके? हँ। तऽ आब ओहू पर एते उठा के बर्तन अतऽ पटकेथिन। मतलब देखियौ, हमरा से बड़ छथिन, हम हुनका आगि नहि उठबै छियै, पर ओहि टाइम के ई बात अहाँ सोचि सकै छियै। हम अपना भाय पति की कहथिन? आब ओहि टाइम मे जे जे घर परिवार में अहाँके माँ बाप अहाँके साथ दऽ देत तऽ हस्बैंडो साथ देत ने अहाँके। बात तऽ उ रहै छै ने। आ ओहि टाइम मे अपना भाके भाय के सेहो साथ मे रखने रहियै। अहाँ सोचि सकै छी कि हमर कते दिक्कत से हम संघर्ष केने हेबै। अच्छा, आब जखन अहाँ कऽ लेलियै, अहाँ एते देश घुमलियै, एतेक संघर्ष केलियै, आब की छै घर परिवार के लोग, बाहर के लोग, कि एखनो आगि उठेबते? नहि नहि, अभी तो अभी अहाँके पहल से जे अहाँके कहलहुँ 2012 से हमरा जे गाँवके जते आदमी कमेंट करै, जते आदमी निगेटिव सोचै, ओ आदमी फोन कऽ कऽ या भेँट कऽ हमरा कनिआँके सिखा दियौ या हमरा पुतोहुके सिखा दियौ या हमरा बेटीके सिखा दियौ। ई चीज तऽ बहुत बड़ा उपलब्धि आ बहुत बड़का खुशी मिलल। आओर ओहिसँ आब समाजसँ हटि कऽ मानि लू कि आब जनकपुरके बात, आब जनकपुरमे अयलाके बादमे की होइ छै देखियौ, जब तक ओहि मीडियममे फैमिलियो जब जे ओहि अथीमे रहियै, स्टेजमे रहियै, जब सामान पेलियै, एन्नी ओन्नी केलियै, ठीक छै, तो घर परिवार तब तक खूब सपोर्ट आबऽ लगलै, खूब बढ़िआँसँ, ठीक छै। आब कनिक व्यापक नाम होबऽ लगलै तो फेर पहिले जी कने स्टार्ट भऽ गेलै। अच्छा, फेर अवरोध करऽ वाला आब तो आदमी चरित्र पर आब आबऽ आदमी लगलै। सब तऽ ई कहऽ लगलै कि आब तो विदेश जाइ छै तऽ विदेश में रहि जेतै कहि कऽ। ठीक छै, आब तो अहाँके ओ मंच पर बैठे छी, अहाँ नीचा बैठे छी। हाँ, घरवाला के कहे। ओ मंच पर बैठे छी, अहाँ नीचा बैठे छी। और अहाँ जायब अमेरिका, अमेरिका जायब तऽ अहाँके नौकर बना देत। आब देखियौ, इहे समाज जीबै छै, इहे समाज कोना कऽ के मारै छै आदमी के, मतलब घर केना फोड़ै छै आदमी के। तो ई बहुत रास चीज सब छै जे फेस करऽ अहाँके पड़ै छै। तो एहिमे खुशी भी छै, कनिक दुखी भी छै अहाँके, पर जीवन हमरा लगैए जतऽ सुख ततऽ दुख, नहि तऽ सुख नहि। तऽ हम ई चीज सोचिके अगाडि बढ़ि रहल छी। माता जानकी के कृपा अछि। और अभी तक मे दूटा गैलरी संचालन केलहुँ। अच्छा, कतऽ कतऽ? एकटा तो अपने जनकपुर में भेल और जनकपुर जानकी मंदिर में। हम जब जे अमेरिका से अवार्ड लऽ के एलहुँ तऽ हमरा इच्छा भेल कि हम एकटा गैलरी स्थापना करी कहि कऽ। तऽ ओ गैलरियो स्थापना करऽ ला बहुत रास अहाँके संघर्ष अहाँके करऽ पड़ल। लेकिन इहो सत्य छै, जानकी मंदिर में केकरो गैलरी खोलऽ नहि देलकै, अहाँके तऽ खोलऽ दऽ देलक। हँ, तऽ इहो बड़का बात छै। एहि टाइम में अहाँ ई बुझियौ कि माता रानी के कृपा जे हमरा ई लागल। और अहाँके हम सत्य धर्म से कहै छी, अहाँ यदि हम काल्हिो कहै छी, काल्हि अहाँ जाकऽ गैलरीमे अहाँ बैसू, भरि दिन बैसू, अहाँ देखबै कि सुनैना जीके गैलरीसँ की आमदनी छै। अहाँ देख कऽ हमरा बतायब। अहाँ हमरा गैलरीसँ बेनिफिट किछु नहि छै, कियाकि ओ गैलरीमे हमर रियल एक दो पेंटिंग देखबै, सब कलाकारके महिला दीदी बहिन सबके पेंटिंग छै, जे सिक्की मौनी वाला सबके छै सामान राखल, जे कूटके सामान बनबै छै हुनकर छै राखल, कोइ पेंटिंग बनबै छै हुनकर राखल छै। मने नाम के लेल सुनैना आर्ट, लेकिन ओहिठाम जे छै से दोसरो कलाकार सब कलाकार के सामान ओहि डिस्प्ले छै। अहाँ सोचियौ, जाहि टाइम में एहिके चर्चा न गैलरी के रहे, ओ हम स्थापना कऽ देलियै। केलियै तऽ की हम ओ गलती तऽ नहि केलियै। सही। आ हमरा कहियो लगैत रहै कि हम बड़का गलती कऽ देलियै कि गैलरी संचालन कऽ कऽ, कियाकि जाहि किसिमसँ क्वेश्चन अबैत रहै छै ने, तो ओहि किसिमसँ हमरा ई लगैत रहैए कि जाहि समाजके हम बेटी पुतोहु छियै ओ हुनका सबके ई बुझऽके चाही, जाहि चीजमे जाहिठाम कुछो नहि छलैए ओहिठाम जे शुरुआत केलखिन, तो मन्दिरमे शुरुआत कई व्यू से हम केने रहियै कि जानकी माता से राजा जनक से जोड़ल छै मिथिला पेंटिंग, जे भगवान के जब जे एलखिन अयोध्या से आ जानकी माता के विवाह में पूरा नगरी मिथिला सजायल गेलै, वएह चीज छै ने, हाँ। वएह चीज छै। हाँ, हाँ। वएह चीज अहाँके ओहि प्रांगण में रहतै तऽ टूरिस्ट एतै तऽ कमती में कतौ नहि देखऽ के मिलतै, तऽ ओ चीज विजिट करतै तऽ अवश्य, ओते अवश्य। मैसेज समेट कऽ ओ जाहि जगह पर जेतै तऽ ओ चीज तऽ बता सकैया अवश्य, ने। तऽ ई चीज हम लऽ कऽ ओतऽ स्थापना केलहुँ। आब अभियोके चीज की छै, अभियो देखल जाओ हम ज्यादा आब गैलरीमे टाइम ओहिसँ देबो नहि करै, हम कलाकारेके राखि देने छी ओतऽ, कलाकारे छथिन ओ। लेकिन फेर तऽ अहाँके तऽ फुर्सतो नहि अइ, एहिठाम हँ, ट्रेनिंग, ओहिठाम आब हम ट्रेनिंग, ज्यादा हाँ। जा अहाँ सोचि सकै छी, यदि हम अपन निजी पैसा चाहितियै, अपन स्वार्थ चाहितियै, तऽ हमरा तऽ जापानमे बहुत ऑफर अइ, अमेरिकामे बहुत ऑफर छै हमरा, हम तऽ कतहु अहाँके, हमरा तऽ की छै, हमरा विदेशमे जाकऽ कतहु नौकरी करऽके नहि छै भाय, इहे हम तऽ काज करऽके छै। विदेशिएके बल्कि नौकरी हम दऽ देबै, ओ काज हमरामे अछि, हम ओतऽ जाके हमरा हरेक सुविधा मिल रहल छै, लेकिन एकर बावजूद हम एहिठाम रहै एहि जगह पर छी, एहि लऽ कऽ कि अपन मिथिलाके जे जे नारी सबके हम एते अगाड़ी पुश केलियै यऽ, हुनका सबके किछु बनि जाय, किछु ओ सब रफ्तारमे आबि जाय, किछु आय आर्जन ओ सब करऽ लागऽ, तऽ अपना ओ खुशी मिलै छै ने। आइ अपने के लॉकडाउन से पहिले 25टा महिला रोजगार देने छलहुँ हम, और लॉकडाउन भेला के बाद में सबके नहि देबऽ सकलियै, कियाकि हमर काठमांडू के गैलरी खत्म भऽ गेल, हमरा लगभग 7-8 लाख रुपया तीरऽ पड़ल ओहिमे, कियाकि ओतऽ अहाँके टूरिस्ट बंद भऽ गेलै, मार्केट बंद भऽ गेलै, तकर बादमे अहुआ से स्थिति भेलै, बैठा कऽ एहन आदमीके अभी तक लए 10-12 आदमीके हम पैसा तीरलहुँ। अहाँ नहि सोचि सकबै कि हम जते 2 पैसा कमेने रहियै, हमर 1 पैसा तक ल, हमर आइ तक ल जनकपुरमे अहाँ कहबै तऽ हमरा एकटा घर तक ल नहि छै। कहला तऽ अहूँ कहलहुँ ने 6-7 कंट्री गेलियै मैडम, अहाँ कते कमेने हेबै, सबके कहला छै कि सुनैना एते देश गेलै बहुत पैसा लायल हेतै, पर सुनैना अपना कल्चरल के मात्रे प्रमोट कऽ के आयल छै। पैसा अहाँके पैसा यदि चाहिए तऽ हम तऽ बहुत साँचे के कमा सकै छलियै। अच्छा, एखन चूँकि कनिके दिन पहिने न्यूज वगैरह में देखने रही, राजस्थान में अपने के पुरस्कार देलक। जी जी जी। तऽ लगातार पुरस्कारो पाबि रहल छियै। जी जी जी। ई सब फेर चूँकि राजस्थान में तऽ अहाँके आब कते चिन्हैत हैत, चूँकि अब जनकपुर के लोक के कते चिन्हैत हेतै, लेकिन एकर बावजूद ओ तऽ अहाँके बजा कऽ पुरस्कार देलक, लगातार पुरस्कार सब पाबि रहल छियै। जी, इहो जी। तऽ एकटा उपलब्धि छै ने। हाँ, ओहिठाम इंटरनेशनल महिला कला रत्न से सम्मानित केलखिन, और हमरा वास्तवमे बहुत इमेजिंग लागल। सब ईमेल आयल हमरा, तऽ जे व्यक्तिके हम दूर दूर तक लए नहि चिन्है छी, हुनका सबके जानबो नहि करै छी, और एकटा संस्था से अहाँके ईमेल आयल छै कहि कऽ, जब जे ओहिमे लिंक नंबर व्हाट्सएप पर कॉल आयल, हुनका हम पुछलियै से आप कौन बोल रहे हैं, तऽ कहलक से फल्लाँ संस्था से हम बोलि रहल छी कहि कऽ। तऽ हम कहलियै आप मुझे कैसे जानते हैं, तऽ कहलक कि मैम आपको मैं 4 बरस से फॉलो कर रही हूँ और मैं सोशल मीडिया पर बहुत सारा आपको इंटरव्यू और ये सब हम लोग टीमें फॉलो कर रहा है। तो हम कहलियै बाप रे, जे हमरो आश्चर्य लागल ई बात के। तऽ ओ सब एना कऽ के मूल्यांकन कऽ कऽ तब तकर बादमे बजेलखिन, ओतऽ गेलहुँ। 2 दिनके वर्कशॉप रहै सेहो, जाहि टाइममे जनकपुर से जे राम भगवानके तिलकाबऽके लागे गेलखिन, बहुत नीक अवसर मिलल। हमहूँ राम भगवानके ओतऽ हम ई सोचलहुँ जानकी भूमि से आयल छी, किछु हमरो देबऽ पड़ल ओतऽ अपन पहचान। हम राम सीताके स्वयंवर बनेलहुँ ओतऽ, 2 दिनमे कम्प्लीट करऽके रहै। एहि बेर के तिलक की ओहि एहि बेर अच्छा, के, हाँ, एहि बेर हाँ। के। तो ओतऽ बनेलहुँ, मतलब इमेजिंग, मतलब हम सोचि नहि सकलहुँ ओतऽ जते मीडिया और जते मतलब जते आदमी आयल रहै हुनका सबके या भगवान प्रति लगाव होय, मतलब हुनका सबके एते अथी लगलै कि बाप रे, मतलब आप आपको मैं जितना जानती थी उससे ज्यादा कहियो, मतलब आप आर्टिस्ट इतना अच्छा बनाते, अच्छा लगलै एकदम, हुनका एकदम। सबके। तो हम शेयर केने रही फेसबुक सब पर जे मतलब बहुत रास पत्र पत्रिका में आयल है। ओहू टाइम में तुरंते फिर राष्ट्रीय अवार्ड से सेहो अहाँके सम्मानित भेलहुँ अहाँके, फिलहाल अहाँके 2024 में। तो ई सब अहाँके नीक लगैया, बहुत खुशी लगैया। हम इहे कहि दी कि हम अगाडि कहने छलहुँ हँ कि जातिगत बात और साथीके एहि समाजमे अच्छो लोक छै और पॉजिटिवो छै, निगेटिवो छै अहाँके। तो एहिमे बहुत रास हम तऽ मेहनत केलहुँ, पर हमरा सपोर्ट करऽवला, बढ़ाबऽवला जे मीडिया सर्कल छै, जेना जे एहि पुस्तकमे अपनहुके कते पत्र पत्रिकामे जे छपने छी ओ सब आयल छै अहाँके। बहुत रास अहाँके जे हम खास कऽ के पत्रकार सबके जे हम बहुत बहुत हृदयसँ धन्यवाद देबऽ चाहब। यदि ओ सब नहि रहथिन अगाडि लायल तऽ हमरा नहि बुझाइ, कैला कि हम जाहि टाइममे मीडियाके दूर दूर तक लऽ या सोशल मीडियाके हमरा ओते नहि मालूम रहे। ठीक है, फेसबुक बुझने रही, पर न पत्र पत्रिकामे ला कऽ हम विदेश रही, अमेरिका, जापान, पर हमरे देशके अहाँके पत्रकार सब पत्रिकामे छापि कऽ, तऽ हिनका सबके देन छै। तऽ ई सब ई चीज सब जे आब लेकिन अहाँ कहै छियै जे पत्रकार सबके, लोक तऽ पत्रकार के गाइले पड़ैत रहै छै। नहि नहि, हमरा ई लगैत रहैया कि देखियौ, कोई भी क्षेत्र में, राजनीति क्षेत्र हो या कल्चर के हो या कोई भी हो, बिजनेस हो, हरेक क्षेत्र में पत्रकार नहीं है तो वो व्यक्ति तो पहचान नहीं है उनका। जी अच्छा, एकटा बात आओर अबै छै जे बहुत कलाकारके विषयमे कहै छै जे ओकरा पास बनाबऽके फुर्सत नहि रहै छै, कला नहि अबै छै से नहि, लेकिन बनाबऽके फुर्सत नहि छै। मधुबनी दिससँ पेंटिंग आनि लेलक आ एतऽ अपना नाम धऽ कऽ बेच लेलक, तेहनो बात। नहि, एहिमे की छै से हम अहाँके अहूमे एकटा बात कहब। देखियौ, ई हमरा संगे 2-3 बेर घटना भेलैया। एहिमे हम कियाकि अपनहु से सब कलाकार सब जुड़ले, हमरो से जुड़ल अछि। हिनका सबके बारम्बार हम ई बात कहलियै। एक बेर मनीष भाईजी सब एतऽ प्रोग्राम केने रहथिन, पता अछि, मिथिला महोत्सव। ओहि टाइममे हमर नेचुरल कलर पर, नेचुरल प्राकृतिक पर हम पेंटिंग जे प्रदर्शनी लगेने रही, सोलो एग्जीबिशन, जे हम भाईजी के कहने रही, भाईजी अहाँके प्रोग्राम अछि, हम आगे राखि दिअ, से हम एते पेंटिंग तैयार केने छी। कहलक हँ राखू कहि कऽ। ओहि टाइममे हमर बैनर बनायल अन्दरमे रहे, की केना दुश्मनी से अहाँके कोनो नेट पर से पेंटिंग केकरो उठा कऽ बैनर बना कऽ, मतलब एकदम हमरा ई चीज कहऽ पड़ि रहल अछि। और हमरा गेल अथी जतऽ हमर स्टॉल लागल रहै ओहिके साइडमे अहाँके ओ बैनर राखि देलक। आब अहाँ बुझि सकै छी जे हमरा दूर दूर तक लए नहि पता ओहि पेंटिंगके बारेमे, और हम गैलरी अकेले रही, हम गैलरी देखी, अपन एग्जीबिशन देखी, आदमीके भीड़ भड़क्का। बादमे जाके हमरा ई पता चलल कि सुनैना जी अहाँके नाम लिखल छै ओहिमे और पेंटिंग छै अहाँके इंडियाके कोई कलाकारके। हमरा कोई मीडिये से कहला ई बात। हम अहाँके एलहुँ, हमरा मनीष भाईजीके हम फोन केलहुँ, हुनका बजेलहुँ, ओ हुनको पता चलते एहि मार्फत, आ हुनका तऽ मालूम छेबे करे ई बात। हाँ हाँ जी जी। तो हुनका हम कहली भाईजी के कऽ देलखिन हँ, तऽ कहलखिन बोलू से ई तऽ हमरो नहि बुझल अछि। तब जे हुनकर व्यवस्थापन रहै, एकटा पहाड़ेके छलखिन, हुनका बजेलखिन, तऽ ओ कहलखिन से मैडम से म तऽ निकालेके छै ने, ओ कहलखिन। तब तकर बादमे हम कहली तऽ कल्ले गरियो यो, हुनका कहली को लाएर राखि दियौ बैनर। तऽ अहाँ बुझि सकै छियै। तऽ ओ माफी मांगले रहे। हाँ, ओ माफी मांगले रहे एकटा अपना अथी ऑफिस से जे यो चाहिँ उहाँको गल्ती छैन। ओ बेचारा अपने एक्सेप्ट कऽ कऽ ओ अहाँके फेसबुकमे रखेलखिन। आब अहाँ सोचि सकै छियै, आब रहि गेलै कते बड़का षड्यंत्र होइ छै। आब अहाँ देखियौ, एहि जगह पर जनकपुरमे जे कलाकार कहैया हम पैघ कलाकार छी, हम 20 बरससँ काज करै छी, हम 25 बरससँ काज करै छी, आ जे मीडियामे चाहे 10 जगह बात बनबै छै, ओहि व्यक्तिके हजारो बेर एक टेबल पर आके कॉम्पिटिशन करू, एक टेबल पर आके सामने बात करू। यदि अहाँमे बुराइ है तऽ हम अहाँके किया नहि डायरेक्ट कऽ सकै छी? अहाँ कहू, अहाँ परोछामे दोसरके शिकायत करब, भाय अपने शिकायत अहाँके हो या अहाँके कलाके ज्ञान नहि अछि। रहि गेलै मधुबनीके बात, इंडिया के बात, आब सोचू अहाँ इंडिया के और नेपाल के बेटी रोटी के संबंध बुझै छी। बियाह होइया, छोट छिन पूजा होइया, इंडिया के सामान लबै छी कीन के, सारी दुनिया जहान सब किछु लबै छी। हम गैलरी खोलले छियै, एतऽ के बेटी शादी कऽ के ओतऽ गेल छै, कोइ कलाकार ओतऽ छै, ओ कहलकै कि दीदी हमर पेंटिंग राखि दियौ ओतऽ। हाँ, तऽ किया तऽ नहि की रखबै? हम तऽ बड़का अपराध नहि केने छियै। नहि, नहि। अहाँ सुजीत जी जाके अहाँ एक बेर चेक करू, अहाँके गैलरी में हरेक पेंटिंग में सुनैना के नाम कतौ अहाँ देख लेब तऽ हमरा कहब। आइ तक ल बाजऽ वाला व्यक्ति बहुत ज्यादा, ओहि ला हम कहलहुँ नीचा देखाबऽ के लागी हमरा कतौ तक ल नहि छोड़लकै ई सब। अच्छा, आब हम एकरा समेटऽ के कियाकि प्रयास अहाँ घुमा के कहलहुँ, हाँ। हम सीधे कहलहुँ ई बात के, ई चीज हमरा तक ल पहुँचल छै। हमरा ई लगैया कि जते कलाकार एहि जगह पर सेहो छै, एक तो कला केकरा कहै छै, मिथिला कला की छै, एग्जीबिशन केकरा कहै छै और आर्ट गैलरी केकरा कहै छै, भाई अहाँ सबके ई चीज मालूमे नहि छला। और मिथिला मधुबनी केकरा कहै छै, हमरा से पूछू ने ओ बात, हम अहाँके ब्रीफिंग करब। मिथिला की छै, मधुबनी की छै, हमरा से पूछू। अहाँके पहिले मधुबनी के पहिले मिथिला, अहाँ कलाकार छी ना, पहिले अहाँ प्रश्न, पहिले मधुबनी के पहिले मिथिला। राजा जनक ओतऽ से नहि केलखिन आ मधुबनी से ओतऽ से नहि शुरू भेलै। अरे अहाँ कलाकार छी, अपने देश के अपने कला के तऽ अहाँ विदेशी बतबै छी। अहाँ ई सोचू भाई, अहाँ मिथिला कलाकार छी, एकटा अहाँ कला के उजागर करि रहल छी, अपन धरती के उजागर करि रहल छी, अपन कल्चर के। और ई सोचू कि जाहि टाइम में त्रेता युग में जे राजा जनक के, अब बैक के हमरा नहि पता अछि और स्टोरी नहि पता अछि, राजा जनक कोना कऽ के पहिले से लेलखिन की छलै, हमरा एते तक ल पता अछि, अनुभव अछि कि जाहि टाइम में सीता मैया के शादी भेलै ओहि टाइम में मिथिला आर्ट से पूरा नगरी सजायल गेलै। सजायल, चूंकि हाँ। तुलसीदास के रामायण सएह कहै सएह कहै छै। तो हमरा ई पता अछि कि ओहि टाइम से जनकपुर से शुरू भेल छै ई। और फिलहाल आके कोई आदमी अमेरिका में जाकऽ अमेरिका मिथिला आर्ट कहि के लिख देतै तऽ की ओतऽ के कला भऽ जेतै? हाँ? हम अतऽ जाके अमेरिका में हम पेंटिंग बनेबै तऽ की ओ अमेरिकन आर्ट भऽ जेतै? अय्या के बेटी, अय्या के पुतोह अहाँके ओतऽ जाके जो शादी कऽ के पुतोह बनलै, ओतऽ कलाकार पेंटिंग बनेलकै तऽ की ओ मधुबनी पेंटिंग भऽ गेलै? हमरा ई कहू, मधुबनी आ मिथिलामे की फरक छै से हमरा कहू। लोक की कहै छै जे मिथिला, अहाँ पुछबो करबै मिथिला केकरा कहै छै तऽ की कहत? जेकर नाक टेढ़ रहै छै, जेकर आँख बड़का रहै छै ने, ओकरा कहै छै मिथिला पेंटिंग। सुनू, फाइन आर्ट जकर हाँ, आ जे जे ओकरा कनिक सुंदर से काम केले रहे छै ओकरा कहै छै मधुबनी पेंटिंग। भाई तऽ तोरा इहो नहि मालूम छौ मिथिला पेंटिंग केकरा कहै छै मधुबनी। पहिले पढ़ ओहिके बारे में, पहिले सोच आ पहिले बनो। जे पढ़ल लिखल छै, अहाँ सोचि सकै छियै मधुबनी गाँव में ज्यादा पढ़ल लिखल लोक छथिन। हाँ, और कास्ट के बात करी तब, ओना नहीं करी पर करी तब ठीक छै। ब्राह्मण सब छथिन ज्यादा। जब ये शिक्षित छै और अशिक्षित बनते से, अशिक्षित बनते से स्वतः दू रंग के हेतै। और मिथिला में राम भगवान के विवाह, अपन धरोहर कल्चर, ग्रामीण, सूर्य चंद्र कृष्ण राधा, इहे बनै छै भाई, उहे बनै छै ओतऽ, उहे बनै छै एतऽ। की राम भगवान के स्वयंवर भेलै तऽ एतऽ भेलै सीधा, ओतऽ भऽ गेलै उल्टा। देखल जाओ ई बात, ई बात अहाँ सोचि सकै छियै। ओतऽ के पढ़ल लिखल लोक शुरू केलखिन तऽ ओ तऽ फिलहाल केलखिन ने, तऽ ओतऽ के दावा करै छथिन कि एतऽ से मधुबनी पेंटिंग शुरुआत भेलै। भाई तू भी सपोर्ट कर रहा है ना उसको कि हाँ मधुबनी से शुरुआत है। ई सोचू ना कि ई तो त्रेता युग से जनकपुर से शुरुआत छै, हमर एतऽ से शुरुआत छै। अच्छा, आब हम एकरा समेटऽ चाहै छी, चूँकि बहुत बात, लेकिन एकटा बहुत नीक पक्ष जाहिमे अहाँके हिनकर खूबी तऽ देखलियै, एते संघर्ष कऽ कऽ एहि देश ओहि देशमे झण्डा तऽ गाड़लखिन, जनकपुरके झण्डा, जलेश्वरके झण्डा, सर्लाहीके झण्डा सब ठाम गाड़लखिन मिथिला पेंटिंगके नामसँ। लेकिन दोसर हिनकर कृति आओर अइ जे ई अपना बेटीके डॉक्टरी पढ़ा रहल छथि, एहि सङ्गे सङ्गे संघर्ष बेटाके सेहो शिक्षित बना रहल छथि। ई फेर केना भेलै? एतेक संघर्षके बीच बच्चा सबके केना पढ़ा लेलियै? हमर बच्चाके बात कयल जाय तो हम अपना बेटीके साते क्लास से हम काठमांडू रखलियै। हम अपना घरके विरोधमे रखलियै जे हुनकर पापा हुनकर घरके जते घरके फैमिली रहै किनको नहि भेलै। और हम बच्चाके अपना रिक्स पर, अब एहि हम बच्चाके काठमांडू पढ़ेलियै कि जते हमरा भोगऽ पड़ल, जते हमरा संघर्ष झेलऽ पड़ल, हमर बेटी काल्हि भऽ कऽ एते संघर्ष नहि झेले, अपना आपमे स्ट्रांग होइ, किछु करे, तब ओ उनका मैरिज करब। हमर दिमागमे ई आयल, तो एहि दुआरे हम एतऽके जे हम एकटा कुरीति सब देखलहुँ और हमरा फेस करऽके जे हमरा स्टेप बाय स्टेप हमर संघर्ष, जे हम ई सोचलहुँ कि हमरा बच्चामे ओ नहि आबऽके चाही, ताहि दुआरे हम अपना बच्चाके काठमाण्डू 7 क्लासके बाद राखि देलहुँ, ओतऽ पढ़ेलहुँ। तकर बादमे हमरा ई सोच आयल कि बच्चाके ओना हमरा बच्चाके की छै कि ओतऽ पढ़ेलाके बाद हमरा बच्चाके ई एलै कि हम डॉक्टरिए पढ़ब, से नहि एलै ओकरा मनमे। ओ तऽ कहलकै मम्मी से हमरा मन अइ कलेके, आ हम कहियो नहि सिखेने छी पेंटिंग, पर ओकरा पता नहि इच्छा छै कि हम पेंटिंगे बनाए कहिके। फिर भी हम कहली ठीके छै, बनैहे बादमे, बनैहे बादमे, पहिले तऽ पढ़ि तऽ ले कहिके। फेर बादमे आब बच्चा सबके होइ छै 11-12 केलाके बादमे मम्मी बोलू से हम कनिक अनुभव केलिए, तो हमरा विचार है कि से एक बेरी हम ओतऽ हॉस्पिटलमे रही, बुझलिए, तो हमर बच्चो गेल रहै, तऽ हमरा बच्चाके ओतऽके जे नर्सके देख कऽ आओर ओतऽके जे सिस्टम देख कऽ ने बहुत ज्यादा अकरै की, तऽ पता नहि ओकरा दिमागमे की भेलै कि मम्मी से हम डॉक्टरी अथी करब कहि कऽ। हम कहलियै ठीक छै, पढ़ू, अहाँके जे इच्छा अइ करू कहि कऽ। तऽ ओना करऽ ला करै, पर ओकरा इंटरेस्ट आर्टमे सेहो छै, ओ बादमे जाकऽ ओ दुनू लऽ कऽ चलऽके ओकर इच्छा डॉक्टरियो छै। करतै आ करतै। हँ, हँ, बहुत एहन हँ, छै हँ, जे हँ। डॉक्टरी कऽ कऽ सिंगर बनै छै, डॉक्टरी कऽ कऽ आओर क्षेत्रमे कऽ सकै छै, बच्चा दुनू के काम कऽ सकै बच्चा छै। के हम बच्चा के कहियो न अथी केलहुँ, जेना जे हमर पापा सब डायरेक्ट ई नहि कर ई कर कहि कऽ। हमरा मे ई छै बच्चा के फर्स्ट ग्रहता, अहाँ की करब एहिके लऽ कऽ कि हम जे चीजसँ जूझि रहल छी ओ हमरा बच्चामे नहि होबऽके नहि चाही। होबऽके चाही। एहि दुआरे आब बच्चा ओ कहि रहल है। आब बेटाके तऽ बेटो अभी काठमाण्डू पढ़ि रहल है, आब ओकरा I T के आब कहै छै I T करब कहि कऽ। हम कहली ठीके छै, अहाँ पढ़ू, अभी 11मे पढ़ि रहल छै अहाँके। एकटा सफल महिला संग हम बातचीत केलहुँ, बड़ा खुशी लागल जे एहिठामके लोक अपन स्थान बना रहल छथि आ हिनकामे ई बातके छै जे हमरा केओ कथू कऽ देत, हम इम्हरसँ इम्हर टससँ मस नहि हेबै। हमरा लक्ष्य अछि, हमर गोल अछि जे हमरा ई करबाक अछि, झण्डा गड़बाक अछि, ताहि दुआरे हम घर परिवार होइ, सर समाज होइ, किछु नहि, लेकिन हम एहिठामके कलाके आगाँ बढ़ाबऽके लेल जे कसम खेने छी, शपथ खेने छी, ताहिमे हम पाछू रहब। हँ, आर्थिक रूपसँ कहै छथिन जे बहुत नहि कमेलहुँ, लेकिन हम अपना कलासँ, अपन हुनरसँ जीव सकै छी, दूटा बच्चाके पालि सकै छी। तऽ अपने मॉडल खबरके लेल अमूल्य समय देलहुँ सुनैना जी, बहुत बहुत धन्यवाद। अपनहुँ के बाजऽ के मौका देलहुँ, हमर बात राखऽ के मौका देलहुँ, ताहि ला हम बहुत अपने के हृदय से धन्यवाद देब। और जते सुनैवला छथिन हुनका सबके बहुत बात नीक लागल हेतै तऽ जरूर, आ नहि नीक लागल हेतै सेहो सलाह सुझावके हम अपेक्षा सेहो रखै छी हम। ई छलथि है सुनैना ठाकुर। आ हमसब हिनका सन सन व्यक्तित्वके जे संघर्ष कऽ के एकटा जगहपर बनेने छथिन, महिलाके अवसर दियौ, आ जँ अवसर अहाँ नहि दऽ सकै छियै तऽ ओकरा पैर काटऽके काज नहि करू। हमरा सबके आइके बहसके इएह विषय अछि, पैर नहि कटियौ, हुनका आत्मबल बढ़बियौ जे दोसर फेर बेटी आगाँ बढ़ि सकै, नहि तऽ एकटा बढ़तै आ दोसर फेर ओ हिम्मत नहि कऽ सकैए। ओना आब ओ छै नहि, कतबो किछु करबै आगाँ बढ़िते चलतै, बेटी आगाँ बढ़िते रहतै, से कहैत मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।